सबसँ पहिल हम फॉल्ट, मतलब हम नहि कहऽ चाहै छियनि, लेकिन हम जे नजरि हमरा गेल हम ओहिपर फॉल्ट, एहि लए कि हमसब जे छै से नीक देखबैके कोशिश करै छियै आओर हमेशा करै छियै, लेकिन अगर कतहु फॉल्ट देखाइत अछि तऽ हमरे सबके कर्तव्य छै जे हम फॉल्ट देखेबै। एहि लए कि सबसँ पहिल हम हिनकर फॉल्ट इन करिते हम ऑफिसमे हमर नजरि गेला ओहिपर जे बोर्डपर रोजके अटेंडेंसी होबाके चाही, जे हम देखलियै ई नहि जे परसू चारिम दिनके, ई देख सकै छियै 19-20 सेशन आओर 20-21 सेशन, यानी 21-22 के अखन सेशन अइ, जकर दूर दूरसँ कोनो दर्शन नहि भऽ रहल अइ। ई 22मे इन केलथि हँ, ओहिसँ पहिले भी जे प्रधानाध्यापक रहथि ओ अहाँके 20-21 के जे केलखिन से कऽ कऽ गेलखिन, लेकिन ई इन केलखिन तऽ एकटा ई होइ छै सर, मानि लिअ जे ओ गलती केलखिन तऽ हमहूँ गलती कऽ देबै? नहि, से नहि छै, हम गलतीके सुधार करबै। हँ, ओ ई नहि छै जे अहाँ गलती केलियै तऽ हम करबै। जय मिथिला। अहाँ सब देख सकै छियै जे अखन हम राजनगर सिमरी उत्क्रमित मध्य विद्यालयमे छी, जतऽ हमरा साथ एतऽके प्रधानाध्यापक छथि। सर, अपने की नाम अछि? रामनंदन सिंह। सर, सबसँ पहिले जे हम देख रहल छी ऑफिसमे ई जे ई एतऽ अछि 20-21 आ ये 19-20के, एकरा बारेमे की छै, एकरा बारेमे कनि हमरा डिटेल कहू। 105 क्लासके 155, 6 से 8 क्लासके 157, टोटल 372। ई पूर्वके अछि कि देखिए, अटेंडेंसके छै? मैंने यहाँ 29/8 को ज्वाइन किया है। हाँ, 2022। 2022 को। तब जो है इसका इसके लिए एक अलग से बोर्ड होता है, तो बोर्ड का आदेश दिया गया है, वो बोर्ड आएगा, इसके बाद उस पर हम लिखेंगे। ये पहले ये लोग जो थे हमसे पहले, वो अपना लिखे हुए थे। अच्छा, ओ लिख कऽ गेलखिन तऽ ओ अपन अटेंडेंस लिखै छलखिन। अहाँ जे इन केलियै तऽ कमसँ कम जे छै ओहिमे अगर तऽ इरेज कऽ कऽ अहाँ अखनके, जेना आइके कते प्रेजेंटी अछि? आइके कते प्रेजेंटी अछि? आइके प्रेजेंटी एक घंटीके बाद होइ छै। पहिली घंटी पढ़ाइ चलि रहल छै। पहिल पीरियड? हँ, पहिल पीरियड छै। पहिल पीरियड यदि समाप्त हेतै, ताहिके बाद जे है से ओकर कहि सकै मानि छी। लिअ कोइ जे अहाँके अधिकारी औचक निरीक्षण करऽ लए एथिन तऽ ओ तऽ पहिले उम्हरे बोर्डे तरफ देखथिन। ओ या जे तऽ मतलब अटेंडेंस रजिस्टर अटेंडेंस सब भी रजिस्टर होइ हुनका छै। देखऽ देबै। हँ, ओहो होइ छै, लेकिन एकटा जे रूल रेगुलेशन की कहि रहल छै? रूल रेगुलेशन 2017-18 में आयल रहे कि एक बोर्ड रखिए जिस पर प्रतिदिन उस पर लिखा किया जाए। अटेंडेंसी लिखा। उसके बाद जो है सो ई हुआ, उसके बाद एक साल बीता। इसके बाद उस पर जो है सो कोई कार्रवाई नहीं। जो पदाधिकारी जिला में आते हैं तो अपने अनुसार चलते हैं। इसके बाद इस पर कोई जो है सो नहीं किया गया। इसके बाद आ गई कोरोना। कोरोना में भी विद्यालय बंद रहा तो उस पर कोई कार्रवाई नहीं हो सकी। अभी जो हो रही है कि कोई भी पदाधिकारी आते हैं, यदि इस तरह से यदि पूछेंगे कि इस पर लिखना एकदम आवश्यक है, तो हम लोग प्रतिदिन लिखेंगे। नहि, प्रतिदिन लिखऽ के अनिवार्य छै। ई कोन से क्लास छै? ई कोन क्लास छै? ई कंबाइंड क्लास है। कंबाइंड। क्लास। अच्छा, अपनेके नाम? 6, 7, 8। देख सकै छियै, कंबाइंड, कंबाइंड जे छै से 6, 7, 8। पहली पहली घंटी छै। गणित पढ़ा रहल छै? नहि, ओ हमर गणित हमर हिन्दी छलए। अच्छा, हिन्दी हिन्दी, छलै। हँ। तऽ विषय लिख देबै ने सर, घंटी कोन ओ हमर घंटी नहि छलए, ओ केओ आदमी पहिलेसँ आबि गेलै। तऽ अहाँ जे इन केलियै सब्जेक्ट अहाँ नहि, लिखबै ठीक ने? छै, ई हमर लिखल नहि ने छै। सर, अहाँ जे नहि अखन नहि, हँ। पीरियड हँ, हम की जे लऽ पढ़ेलियै यऽ, हिन्दी पढ़ेलियै, हिन्दीके फर्स्ट चैप्टर पढ़ौलियै ने जे सर, आधा आधा पढ़ा चुकल छलियै दोसर दिन आ जे बाँकी छलैए ओ अखन। सर, सबसे टीचरके पहिल कर्तव्य की छै? अहाँ क्लास एलियै तऽ अहाँके की विषय अछि से अहाँ बोर्ड पर लिख देबै ने अहाँके नहि, विषयमे। ठीक छै, ठीक छै, ई बातके हम मानलहुँ। बोर्ड पर लिखल जाइ छै कि हँ। नहि हँ। लिखल हँ। जाइ हँ। छै? हँ, आओर आधा एहिसँ पहिने सैटरडेके पढ़ा चुकल छलियै, आधा बाँकी छलै। अहाँ दुइए ओ लाइन बच्चा बच्चाके बुझल छलै ने। अच्छा सर, अहाँ दुइए लाइन, हम नहिए पढ़ेबै आइ, कन्वर्सेशने करबै, बातेचीत बच्चासँ करबै, लेकिन हमर जे विषय छै से लिख देबै ने? हँ, किएक नहि, किएक नहि। आ देख सकै छियै, सबसँ माइनस ई राजनगर उत्क्रमित मध्य विद्यालयमे जे अइ से बच्चाके उपस्थिति देखियौ, कते उदासीन लागैए। ई किया बच्चा सरकारी इसकुल तरफ रुझान किया नहि दै छथिन? बच्चा किया नहि सरकारी इसकुलमे पढ़ै छथिन, अगर सरकार तरफसँ एते भऽ रहल छै? की बौआ, अहाँ सबके ड्रेस नहि अइ? छै। तऽ ड्रेस पहिर कऽ किया नहि एलियै? कप खींच दिलियै। खींच देलियै तऽ एके गो ड्रेस अइ? दो गो। तऽ दुनू ड्रेस खींच देलियै? यस मैम। किया? देखियौ सर, कनि एक रत्ती बच्चा सबके संस्कार सिखबियौ। चूँकि बच्चा सरकारी इसकुल जे अबै छै से निम्न स्तरके बच्चा सब आबै छै। एहि लए कि अगर कोनो भी परिवारके अगर 2 टका छै तऽ ओ प्राइवेट इसकुलमे दै छै। प्राइवेट इसकुलमे किया दै छै? रीजन छै जे ओतऽ संस्कार भेटै छै। सरकारी इसकुलमे किया नहि देबऽ चाहै छै? एहि लए कि संस्कार नहि भेटै छै। एना किया आयल हक इसकुल? महींस चरबऽ जाइ छहक? नहि। कतऽ आयल हक? स्कूल पढ़ै। स्कूल की होइ छै? स्कूल कोन जगह विद्यालय। छै? विद्यालय। कथी लए आयल हक? पढ़ै लए। पढ़ै लए। तऽ पढ़ै लए ज्ञान अर्जन करऽ आयल हक कि महींसके लऽ कऽ आयल हक चरबै लए? नहि ने। तऽ ई एहन भेष किया? ई जींसके ऊपर किया केने छहक? जींसके नीचा करऽ, जींसके नीचा करऽ। खीर पकाते हैं, ऐसे खीर पकाते हैं, बड़े चाव से खाते हैं। सुगन्धा, कतऽ आयल छियै? स्कूल। दोसर कपड़ा पहिर कऽ किया? ड्रेस नहि यऽ अहाँके? अखन ड्रेस नहि भेटल है तऽ दोसर फ्रॉक अच्छा सब कपड़ा पहिर कऽ अबितियै ने स्कूल? नहीं है। नहि है? अच्छा, कोनो बात नहि, हम जाहि दिन आयब ताहि दिन हम कपड़ा लऽ कऽ अहाँ लए आयब, ठीक छै? Good morning to all of you, take your seat. एतऽ हम देखलियै हर क्लास कम्बाइंड रहै छै। एतऽ 4 आ 5 क्लास कम्बाइंड छै। नाम भेल? हमर भारती कुमार। भारती कुमार। एहिमे 4 5 कम्बाइंड। आओ तऽ बेटा, पढ़ू तऽ, की शब्दार्थ की सब लिखल छै? सवर। ई पूरा लिखो, पढ़ू तऽ। सवर त आवाज। ई सवर नहि पढ़बै, स्वर। सवर। स्वर, स्वर। स्वर। हाँ। आवाज। हाँ। दू। मैडम, आवाज के हिजे जैसे गलत लिखल है। आवाज छै, आवाज होबाके चाही। हाँ, व के आकार छूटल है। हाँ हाँ, बाजू। दू गुण, दुगुन त दुर्गुण। दुर्गुण त खराब गुना। खराब गुण। खराब, खराब गुण। सुहानी स अ छ छी। च छ संयुक्त दुर्गीकार। छी। च छ संयुक्त दुर्गीकार। दुर्गी व्याकुल बेचो बेचना। बेचैन। बेचान स्वर्ग, स्वर्ग। बेचैन, हिजे। बेचैन। नीक दियौ, बेचैन। बेचान स्वर्ग। स्वर, स्वर। स्वर्ग आ स्वर्ग नहि, स्वर। स्वर। ई एहिमे एकटा बाथरूम अछि जे एहिमे ई ताला बन्द अइ। तऽ ताला किया बन्द छै? आओर एकटा ई खुजल छै। एकर स्थिति ठीक ठाक कहि सकै छियै, ओतेक बढ़िआँ नहि। देख रहल छियै जे बाउंड्री नहि छै। इहो एकटा हमरा माइनस पॉइंट लागल है जे हम सरसँ पूछै छियनि किया नहि छै, एकर रीजन भऽ सकैए नहि? जी, हम रामानाथ बाबू जो आप इंटरव्यू लिए हैं सर से, हाँ। वो प्रधानाध्यापक में आए हैं, हम स्नातक में आए हैं। हम पहले राजेनगर ब्लॉक में प्राथमिक विद्यालय ठीका क्योटा में प्रधानाध्यापक के पद पर थे। वहाँ से दोनों आदमी 29/8 को यहाँ योगदान किए। एक सप्ताह हम लोग को मैडम हुआ है, एक सप्ताह। लेकिन मतलब चलू, अहाँ सबके एक सप्ताह भेल है कि बाउंड्री होबाके चाही कि नहि? स्कूल जी, ओपन छै, जी। बच्चाके स्कूल नहीं छै। नहीं, ये तो बहुत जरूरी चीज है। जरूरी जी। छै। जी। ई दूगो बाथरूम छै, एकटा किया बंद छै? ओ एकटा, एकटा खुजल छै, एकटा जे छै ने ओहो खुलबक चाही। भऽ सकैए बच्चा मतलब जे छै से एलियै खोलने हेतै तऽ ओकरा छोड़ि देने हेतै। जरूर आवश्यकता पड़ै छै तऽ ओहो खुजै छै। दुनूके चाभी छै। खोलबियौ जे मतलब एकरा एकरा खोलवा दै मानि छियै। लिअ लड़का छै, लड़का सब पीछा किया जेतै? एगो जेंट्स मतलब एगो ए, बॉयज एगो गर्ल्स होबाके चाही। अंकन पूरा टोटल 273। टोटल बच्चाके नंबर जे छै, संख्या छै से 273, जाहिमे उपस्थिति जे 100 टा हेतै बच्चाके। हँ। आ उपस्थिति कम छै। कम छै। तऽ ई जे भी गलती रहै, तऽ की हम अहाँसँ उम्मीद कऽ सकै छी ओ बच्चा सबके रिकवरी हेतै? बच्चा सब आबऽमे एक महीनाके अन्दरमे जे बच्चा 273 ऑन 273 भऽ जेतै इसकुलमे? 273 नहि छै सम्भव। जतेक चीज छै, अहाँ बाहर से हमरा जे पूछब से सबटाके जवाब देब। एतबे छै। आ सी एल मे सर, सब चीज रिटेन मे होइ छै, सबटा ओरल मे नहि रहै छै। सुनू, हम जे रिटेन मे। कहि रहल छी जे छुट्टीमे छै तऽ दूटा हम कहि देलहुँ कि छुट्टीमे छै, ततबे कहब। पहिल जे छै से एगेंस्ट मे हम फॉल्ट देखेलहुँ हेँ जे 8 दिन जिनका अयला भऽ गेलनि, ओ एखनो तक 19, 20 आ देखियौ, 20, 21 लए ओहि जे पर पूर्व जे छलखिन हेँ सेहो गलत छलखिन हेँ आ प्रवेश के लिए सेहो गलत छी। आ सुनू, एहिमे हमरा कहि रहल छी, हमरा सब की करै छियै तऽ ओकर हम चूँकि एक अखनी एको सप्ताह नहि भेल एतऽ पूरा कार्य दिवस। एहिमे होइ छै, हमसब एकटा कॉपी बनेने रहै छियै, प्रत्येक दिनके कतेक कतेक छै। आब केओ अथिन पदाधिकारी तऽ कहता आइ 12 तारीखके कतेक उपस्थिति, तऽ एतेक लड़का, एतेक लड़की, टोटल एतेक। 10के कते तऽ एते लड़का एते लड़की, एहिपर नहि रहतै। 10के, 9के, 8के, 7के, एक सप्ताहके लै छथिन सबटा। सर, हमहूँ जानै छियै, ई डे बाय डे होइ छै, तऽ आइ डे होइ छै, ताहिके बाद अच्छा मेटायल जाइ छै। यस्टरडे के छलै? यस्टरडे के छलै? नहि छलै। नहि छलै ने? नहि छलै। ई सेशने के नहि छलै। अबै छी ओतौ, अहू इसकुलमे लिखै छियै, अहूमे नहि लिखै छियै। के गलती छलै, तेँ ने जल्दीसँ एकरा मिटा देलियै। टोटल बच्चाके संख्या जे छै से इसकुलमे अटेंडेंस रजिस्टर पर जे छै से 273 छै, आ बच्चा हमरा नहि लागैए, मुश्किलसँ 50-60 गो। तीन तीन क्लास कम्बाइंड भऽ कऽ एगो टीचर पढ़ा रहल छथिन, यानि तीन टीचरके अहाँके एक टीचर काज कऽ रहल छथिन। एक बेर एलहुँ आ बाँकी दू टीचरके एक टीचर केलहुँ, आ बाँकी ओ पीरियड जे छै से दू टीचर कतहु आराम फरमाबैत हेथिन। सबसँ गलत भेलैए जे एक बच्चा आयल या जे भी बच्चा आयल, अपन अपन क्लासमे बैसतै। जतेक टीचर छथिन, ओ अपन अपन जे पीरियड छनि, ओ पीरियडमे अपन पढ़ेथिन क्लासमे। से अयलैए, दूटा बच्चा अयलै, अपन अपन क्लासमे किया नहि बैसतै टीचर? हँ, आइ अगर टीचर एबसेंट छथिन तऽ कम्बाइंड कऽ सकै छी। प्रेजेंटेशन बच्चा का कम है मैडम जी, और इसीलिए शिक्षक भी आज आकस्मिक अवकाश में है। दो आदमी आकस्मिक अवकाश में। हँ, तऽ दू गो कम्बाइंड कऽ सकै छलियै। एगो क्लासमे तीन आ एकटामे दू। इएहमे दू टा क्लासमे अहाँके सीनियर भऽ गेलै आ एकटामे पहला दूसरा, यानी तीन क्लासमे अहाँ सब बाँकी क्लास सफाया कऽ देलियै। हाँ, तो इसको भी साफ करवाना है, तो आने वाले समय में उम्मीद किया जा सकता है कि व्यवस्था अच्छा होगा। देख सकै छियै, जेना सवाल दागलियनि हेँ तऽ ई कहै छथि उम्मीद कऽ सकै छथि। एकटा एच एम जे छलै, तऽ हुनका हम कहलियनि हेँ जे लीव एप्लीकेशन हमरा देखा दिअ आ अटेंडेंस, जे टीचर अबै छथिन टाइमपर से अटेंडेंस रजिस्टरमे साइन करै छथिन, से देखा दिअ, तऽ ओ हमरा साथ बहस केलखिन।